छूटला ऐसन के पानी पगलाइल, मन करे दाग देही काटा से, काटा से, काटा से। मुए खातिर रेडी हम बानी रानी, हसरी लगा दे पाता से। हसरी लगा दे पाता से। हे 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 क्या बात है क्या? काका ये सब की छे? आइ छे रक्षाबंधन। आई रक्षाबंधन छे त राखी लऽ कऽ हमरा अंगना में किया खड़ा छे? हमर बेटी तोरा राखी बांधतै। तोहर बेटी हमरा राखी बांधतै? घुसकी गे घुसकी, तोहर सपना हम सालों भर देखलहुं, अस्से सैया के जगह तू हमरा भैया बना रहल छै। चुप रहा, आइ रक्षाबंधन के दिन छै आ कोई भी भाई अपना बहन के ना नहीं बोले छै। हाँ हाथ निकाला बाबू, थारी पकड़ा, हाथ निकाला। नहीं नहीं बाबू किया कानै छी बौआ? डब डब गिरे आँख सलोर, दीवाना तोहर मरी जतो गे, दीवाना तोहर मरी जतो गे। चुप रहा, ऐसा गलत बात नहीं बाजा। आई रक्षाबंधन के दिन है, आई बहन से राखी बनवावे के दिन छै। हाँ भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे राखी को बंधन को निभाना, भैया मेरे हो भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे राखी को बंधन को निभाना, भैया मेरे हो भैया मेरे। अच्छा अब तो हम तोरा राखी बांध देलिया, अब हमार गिफ्ट दा। राखी बनवेला फकटिया के इले 10 गो रुपया राख ले। गे दया गे दया, हमारे 100 के राखी छले हन, फिर हम 50 रुपया के लरू मंगलिए, फूल बेच के लेलिए, थारी सजलिए, इतने मेहनत कलिए, अब तू हमरा ई 10 गो रुपया देबा। जल्दी से निकाल 500 रुपया, जल्दी से निकाला बाबू। 500 रुपया लेबे करबी त 500 देबी ने खुशी से। कहली हुआ अखन नहीं छो 500 रुपया, उधारी रह भ गेलो तोरा। हम उधारी 490 रुपया हमरा पर रह गेलो। नहीं नहीं, हमरा तोरा पर कोनो विश्वास नहीं कि तू देबा कि नहीं। कहै छै ने कि आज नगद और कल उधार, अभी के अभी हम लेबा 500 रुपया, चुटकी बजा के जल्दी से निकाला भैया। ल लिया ल लिया, जो बाद में हिसाब बारी तू हमरा से करत रहिया। ठीक है, हमरा तोरा पर विश्वास नहीं है बाबू। 500 रुपया लेके हमरा दे दीहा। ठीक है ठीक है। हाँ हम जा रहल छियै दोसर के राखी बांधेला। हो गेल तू कठोर, दीवाना तोहर मरी जेतो गे। अब कहू मन केहन करैया? अब कोने के मन करैया? प्राण कहीं के हमरा बेटी के तू लाइन मारे छले हैं, आ ते हम तो राखी बनवा देलियो। लेकिन तू ई काज ठीक नहीं केला, ठीक नहीं केला। अरे सैया के जगह तू हमरा भैया बना देला। सार कहीं के राखी बन्हल को तब भेन भेली रे हमरा बेटी के। ओ हम भेलियै ब्याह, आ तोहर बेटी भेला हमर बहिन। जाइ छियो बौआ, हमरा बेटी छरब, आब तो तू टकबो न करबी। ये कहाँ आ गए हम? आई ई तो हमरे घर छे। भैया भैया भौजी, ये भौजी घुस के गए दैया गे दैया, ये भौजी ये गुई माई गे माई कते सजल सवरल छे यहाँ ये। बाप रे बाप कते नीक लागे भौजी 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 भौजी। अरे छोड़ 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 गिर जा। हेलो हां अहाँ के भाई नहीं है त अहाँ एते सजल सवरल छियै, आ हमरा त भगवान भगवती के कृपा से लाल गुलाब भाई है, त हम किया नहीं सजब? कहलिए भौजी, भगवान हमरा एको गो भाई नहीं देलखिन कि आइ के दिन हम अपना भाई के कलाई पर राखी बांध सकिए। हम वो बहन छियै भागल जे हमरा एको गो भाई नहीं है भाभी, एको गो नहीं। मगर की होते भाभी, हमरा अपन भाई नहीं देलखिन भगवान। तो चाचा के बेटा छै ना, हमर भैया छथिन ना, हम उनके राखी बांधबै, उनके कलाई पर राखी बांधबै, अपन शौक पूरा करबै। अपन भाई अपने होइ छै आ दोसर दोसरे होइ छै। अपना भाई के जे राखी बान्हे है ना तो ओकर अलगे एहसास होइ छै, आ दोसरा के राखी बान्हे से कोनो फायदा नहीं है। अगर दोसरा के जे राखी बांधे लगतै तो रोड पर कितने लोग चले छै, सबके लोग राखी बांध देते आ भाई बना लेते, लेकिन एना नहीं होइ छै। खैर अहाँ के मोन यऽ कि हमरे घर वाला के राखी बांधबै त ठीक छै, हमर घर वाला के जाके खोज लिअ। ओनाहु भगवान अहाँ के भाय नहीं देले है आ हमरा घर वाला के बहिन नहीं देले है। क्यों दीपक भाईजी बड़ा एकांत में आबि के शांत से बैसल छी, की बात है यौ? आइ रक्षाबंधन के दिन छै, आइ देखै छियै लोक सब हंसी खुशी रक्षाबंधन मना रहल ये, आइ एकांत में एकदम की बात? की कहियो चुनालाल, भाग्य वाला लोक होइ छै दुनिया में जेकरा बहिन होइ छै, जे रक्षाबंधन के दिन अपना भाई के कलाई पर राखी बन्है छै। और एगो हमर भाग देखी कि भगवान हमरा बहिने नहीं देलकै जे हमरा आइ के दिन राखी बन्हतै। उएह देखै छलियै हन कि भरि गांव के लोग कते खुशी मना रहले हन, हर भाई अपन अपन बहिनसँ राखी बन्हा रहल छै, हर बहिन अपन भाई के राखी बान्हि रहल छै। और हम केहन अभागल छियै कि हमरा कोई बहिन नहीं छै, कोई बहिन हमरा नहीं छै जे हमरा राखी बान्हि सकै। भाईजी एगो बात कही अहाँके, बहिन तऽ भगवान हमरो नहीं देलखुन जे हमरा कलाई पर हमर बहिन राखी बान्हितै, लेकिन तैयो देखियो गाँव घर के बहिन सब एहसास नहीं होइ देलकै जे एकरा बहिन नहीं छै तऽ एकर हाथ नहीं सुना रहैके चाही, एहि राखी हमरा बान्हि देलकै। चुनालाल के राखी बान्हि देलको तोरा? भाईजी इंसान जे सोचे छै उ कहियो होइ नहीं छै, आ जे होइ छै उ कहियो सोचने नहीं रहै छै। इहो राखी के बहुत खेलावेला छै भाईजी, केकरो बतेबै तऽ लाइट जूता के अलावा कुछ नहीं मिल सकैया हमरा, ताहि दुआरे एहि राजके छुपाइए के राखै छी हम। कहलहुँ भाईजी आइ रक्षाबंधन के दिन छै, आइ के दिन जरूर एगो ने एगो हाथ पर राखी रहबाक चाही बन्हायल, आइ के दिन कलाई सुना नहीं रहबाक चाही। अहूँ जाउ ने भाईजी केकरो से राखी बन्हा लिअ ना। रे पगला, के छै जे हमरा राखी बान्हतै? हम राखी बान्हम भाईजी अहाँ के। भाईजी अहाँ हमरा से राखी नहीं बनबबै? घुसकी तू हमरा राखी बनबीही? भाईजी हम अहाँ के राखी नहीं बान्हि सकलियै। केहन बात तू कहै छ, तू किया ने राखी बान्हि सकै छी? अरे तू तऽ हमर चचा के बेटी भेलही, तू तऽ हमर बहिने दाखिल छै, तऽ तू केना ने राखी बान्हि सकै छी? अरे हम तऽ भाग्यवाला छी जे तोरा हाथसँ राखी बान्हब। अच्छा एगो बात बता कि जब तोरा राखिए बान्हऽ के छलो हन तऽ तू सबेरसँ किया नहि एलही? राखी बान्हमे एते देर केना कऽ देलही? भाईजी हम अहाँ के ओतऽ कई बेर गेलहुँ हँ, मगर अहें नहि छलियै आंगन में, तऽ हम केकरा राखी बान्हिए? और भाभी से पुछलियै कि भैया कतऽ छै, तऽ भाभी कहलकै पता नहि कतऽ गेल होइथिन। तऽ अहें कहियौ तऽ हमर गलती छै कि अहाँके गलती यऽ? की कहियौ गुस्की, हम सोचलियै हमरा बहिन तऽ छै नहि, के हमरा राखी बान्हतै? आ लोक सबके देखै छलियै राखी बन्हाबैत भाय बहिनके, तऽ हमरा शौख लागै छलै, ताहि दुआरे आँगनसँ निकलि कऽ छत पर मे आबि गेलहुँ और एकातमे बैसल छलहुँ हन। भाईजी अहाँके बहिन नहीं है तऽ हमरो तऽ भाई नहीं है ना, हमरो तऽ शौख लगैए कि हमहूँ केकरो राखी बान्ही। फिर जाकऽ हमरा याद आयल कि अपन भाई नहीं है तऽ की हो गेलै, हमर चाचा के बेटा छथिन ना हमर भाईजी, हम हुनका तऽ राखी बान्हि सकलियै, तऽ हम अहाँके राखी नहीं बान्हि सकली भाईजी। पगली, कुदरत के करिश्मा देखी कि तोरा भाई नहीं छो और हमरा बहिन नहीं छै, लेकिन फिर भी आइ रक्षाबंधन के दिन दुनू में से केकरो एहसास नहीं हेबाक चाही कि हमरा सबके भाई बहिन नहीं है। पगली चल चल हमरा हाथ में राखी बांध। रुक जाओ। अच्छा तऽ एतऽ पर राखी बनवा रहल छी आ ओतऽ हम बेचैन भेल छी ना? अहाँके तऽ सोचबाके चाही कि आइ रक्षाबंधन छै, आइ हमर भाई आवे वाला है, आइ घर में ने राशन पानी छै, ने राखी छै, ने मोर मिठाई छै, और एतऽ पर अहाँ आयल छी ना? अहाँके भाई आयत ओकर अहाँके बहुत चिंता यऽ, लेकिन अहाँके कनिको चिंता यऽ कि हमरो हमरो शौक होइए कि हमरो कोई राखी बान्हितै? सबके तो अपन अपन बहिन छै, राखी बान्हि रहल छै, लेकिन भगवान तऽ हमरा एगो बहिनो नहि देलक। ई तऽ शुक्र करियौ एहि घुसकी के कि बेचारी आयल और कहलक भैया हम अहाँके राखी बान्हि दै छी, और जो हम एकरासँ राखी बन्हाबै लए गेलहुँ तऽ अहाँके बर्दाश्त नहि होइए। हैं राखिए बन्हाबै घड़ीमे कहीं कहीं करऽ लगलहुँ, अरे घरमे राशन नहि छै या ई नहि छै, दोकान छै दोकानसँ जाकऽ आनि लिअ गऽ, जरूरी छै कि हमही अनिए गऽ, पूरा संसार बौआइ लए होइए, लेकिन एगो दोकानसँ राखी एतै आ मिठाई एतै ताहि लए हमरा अहाँ खोजि रहल छी। एक बात सुनू, अहाँ अहाँके बहिन मरलक जरलक ओइसे हमरा कोन लेना देना है? हमर भाई तऽ जिंदा है ना, हमर भाई राखी बनाबे ला एतै तऽ ओकरा हम हर चीज के व्यवस्था कऽ के ना रखबै घर में। अरे गोर लागै छी, हम अहाँके आनि दै छी, राखी अनै के छै ने, मिठाई अनै के छै ने, हम आनि दै छी अहाँके, घबराउ नहि, हम एक सेकेंड। घुसकी। हाँ भाईजी। कहलियौ हम किछु सामान लऽ कऽ अबै छियै, किछु सामान एकरा पहुँचा दै छियै घरमे, ताहिके बाद दाइ हम तोरासँ राखी बन्हा लेबौ, तू मन उदास नहि करिह बाबू, हम तोरेसँ राखी बन्हेबौ, मन छोट नहि करिह, ठीक छै? किछु सामान आनि कऽ हम एकरा दऽ दै छियै, ताहिके बाद हम तोरासँ राखी बन्हेबौ। अरे जाओ ना जल्दी, लऽ के आउ ना। जाइ छी, काँव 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 कम करू, जखन देख तखन माथा खाइत रहत, कोनो काजमे बीचेमे। ओइ गे धोछी, तोरा आरो कोनो काम काज नहीं हौ जे थरिया लेके बौआल घुरै छे? आँय अपना घर में पबनियो त्योहार के दिन में पैर नहीं टिकै हौ। तोरा हम बेरी बेरी समझाबैत रहै छियौ कि तू हमरा घर वाला के पाछे नहीं पड़ल कर, तऽ तोरा बात नहीं समझ आबै हौ। आँय आइंदा हम समझा दै छियौ, राखी बान्हे के हो तऽ गाँव में कोनो छोरा के राखी बान्ह दही, लेकिन हमरा घर वाला के आगे पीछे करे के जरूरी नहीं छौ। गे पगली, गे मन किया छोटा करे छा तू? अरे दीपक भैया दुकान गेलखुन हन सामान आने ला, उम्हर से एथुन तऽ तू हुनका राखी बान्हि दिहे। मन नहीं छोट कर। भैया हम आबि गेलहुँ राखी बान्है ला। बैसे बैसे बैसे। अब अहाँ फ्री छियै राखी बन्हाबै हम ला? एकदम बिल्कुल फ्री छियै, तखनो हम फ्री छलियै, लेकिन हम की जान गेलियै कि बीच में आबि कऽ जे छै से दोसरे बात कहऽ लगतै। अरे सब सामान आनि कऽ देलियै हन, राखी आनि कऽ देलियै हन, मिठाई आनि कऽ देलियै हन, 2 घंटा से बैसल छलै हन, बैसल बैसल फेर कहलकै जे हम नैहर जा रहल छी। तऽ हम कहलियै की भेल अहाँ? तऽ कहलियै भाई एतो एत राखी बनबै लए। तऽ कहलकै नहि गाड़ी फँसि गेलै कि पंचर भऽ गेलै पता नहि, आब नैहर गेलै हन भाई के राखी बन्है लए। तो भाभी चल गेलखिन नहीं? हाँ नैहर गेलै हन राखी बन्है लए। तब तऽ हमरे चैन से राखी बांध सकलियै अहाँके। बान्ध बढ़िआँ से। राखी के मतलब बुझबै बहिनक दुलारियो दुलरुआ भैया, राखी के मतलब बुझबै बहिनक दुलारियो दुलरुआ भैया, कहियो नहीं तोड़बै नेहक डोर यो दुलरुआ भैया। आहा, तू अपन फर्ज पूरा लेलही कि तू हमरा राखी बन्हि देलही। अभी फर्ज बाकी है भैया। हाँ। पूरा खा ले। पता छो भाई जब कलाई पर में राखी बनवाबै छै बहिन सँ तऽ बहिन के उपहारो दै छै। उपहार? तऽ हमहूँ सोचलियै कि तोरा 10 गो रुपैआ दऽ देल जाय, कियाकि 10 गो रुपया हम नहीं लेबा। बुझब बाप रे अतेक पैसा खर्चा को के हम राखी बांधे ले लिए। कथी खर्चा के लिए गे? खर्चा? हाँ 100 के राखी और 50 रुपया के लड़ू, 10 रुपया के फूल, 5 रुपया के सिंदूर, 5 रुपया के चाउर, इएह सब ने। हाँ और एते मेहनत करके पीछे पीछे घूम के राखी बांध लिया से। लेकिन एगो बात कहियो, ई राखी छै ने, एहि राखी के धागा के कोनो कीमत नहीं होइ छै, भाई बहन के प्रेम के कोनो कीमत नहीं होइ छै। हमरा पास एते छै नहीं जे हम तोरा दऽ सकियो, और कतबो तोरा दऽ देबो ओहो कमे रहतै। एक भाई अपना बहन के दुनिया के कतबो बड़का उपहार दऽ दे, लेकिन एहि राखी के धागा के सामने में वो कमे रहै छै। फिर भी खाली तोरा हम कखनो राखी नहीं बनेबाक चाही, फिर भी केकरो राखी खाली नहीं बनेबाक चाही। ताहि दुआरे तोरा लेल हम एक उपहार अनलियै हन, 5 रुपैआ के छोटका सा मोती लेलियै हन हम। 5 रुपया के मोती? हाँ भाईजी 5 रुपया के कोन मोती बिकाय छै? 5 रुपया के मोती। हले ही आँखि बंद कर, हाथ रखी आगू, हाथ रखी। आब एकरा खोली, आँखि आँखि खोली, आब एकरा निकालही एहिमे सँ। गई माई के माँ, ई तऽ 5 रुपया के नहीं छै भाईजी। हम सोचलियै कि सब सब चीज के उपहार दै छै, लेकिन हम अपन बहिन के ई गला के हार उपहार दै छी। केहन लागलो तोहर हार? भाईजी हमरा तो बहुत ही निक लगले। पता है भाईजी हम तो कोई देखलो नहीं छलै ऐसन हार। हाँ। हाँ और ई तोरा गला में देखी कते खूबसूरत लगते। बहुत ही निक लगे भाईजी। हम एकरा पहिरबै ना। किया? पता है अहाँ के एकरा हम रखबै और जत्ता जेबै ओत्ता संजोय के रखबै। हमरा ई राखी के याद बुझ गेलियै बुझ गेलियै बुझ गेलियै, यानी कि तू सासुर जेबही तऽ सासुर ई हार लए के जेबही आ सबके देखेबही कि हमर भाई देलक, इएह ने? कबे हमर भाईजी देलखिन हँ हमरा रक्षाबंधन के उपहार। अरे वाह। बच्चा खसत आइ हमर दिने खराब है। आँय भैया फोन कऽ के कहलकै कि गे दाइ कीचड़ में हमर गाड़ी फंस गेलौ हँ, से हम नहीं आ पेबो। आ जब हम घर से निकल गेलियै तऽ भैया कहै है दाइ तू नहीं आ, हम आबि रहल छियौ। हमरा तऽ माथा काम नहीं करे, हम माथा काम नहीं करे, अब जा रहल छी हम घर वापस। गे दाइ ये किया हंसते हुए जा रहल या घुस के ए भरा भौजी ये अहाँ तऽ अपना नैहर गेल छलियै अपना भाई के राखी बान्है लए, चलि एलियै? हाँ हाँ हम चलि एलियै। राखी बान्हि लेलियै अपना भैया कहलहुँ के? की बड़ा खुश नजर आबि रहल छी, की बात? खुश किया नहीं रहबै, अपना भैया के जे राखी बान्हलियै हम। हमरा बुझि पड़ै है कि धोची हमरा घर वाला के राखी बान्हि के एलै। हाँ कहलहुँ कि हमरा घर पर गेल छलियै अहाँ? हाँ अहाँ के घरे गेल छलियै, अपना भैया के राखियो बान्हलियै। ओ जखन हम छलियै तखन तू गेल नहीं छलै, आ हमरा गैर मौजूदगी में हमरा के राखी बान्हि के एलै। आँय तोहर एते हिम्मत भऽ गेलौ? अरे हमरा एते हिम्मत छलै कि भैया के जाकर राखियो बान्हलियै और भैया हमरा उपहारो देलकै है। किधर किधर ई हार अहाँ के देलक भैया? हाँ भैया हमरा देलकै रक्षाबंधन के उपहार, राखी के बन्हानी। माय के माय, बज्जर खसुआ टुनकी वाला सरदुआ आइ तक हमरा बिछिया तक नहीं देलकै है। आ देखक न बहिन के सोना के गिरमल हार देलकै ना। ई गिरमल हार धोछिया हम तोरा पहिरे नहीं देबो कहलो। हाँ। हार देलक अहाँके पहिरे ला ना। हाँ भैया। बाप जिंदगी में तो कहियो ई हार देखले नहीं होबे, ताहि दुआरे साई जिंदगी में देख लेलिए। गेल छलिए स्या से भेंट करेला ना। भौजी ऐसन बात नहीं करो, भाईजी छथिन हमर, एहन बात नहीं। अहाँके भाई अहाँके सही है के मतलब? चुप करू, भाई स्या है फन्ना चिन्ना करे। अहाँके हिम्मत केना भेल हमरा घर पर जाय के? हैं, अहाँके समझा देने छलो ना कि हमरा घर पर अहाँ जाय के कोशिश नहीं करल करू। उ हमर हार दे दिया, हम घरे जाइ छी, वहां से मुंह नहीं लगेबे। ई हार, ई हार हमर स्या देलक हन ना, त ई हार हमर छै, एहि पर अहाँ के कोनो अधिकार नहीं है, समझलिए ना? अरे हार छोड़ू कहलो, अहाँ के हार छोड़ेला ना, आ हार छोड़ू फिर मजबूर हमरा नहीं करू, कह दे छी हार पे दे दिया ना हमर भैया देलक। भैया देलक। अरे भौजी अहाँ बात मानू ना, ई हमरा रक्षाबंधन के उपहार देने भैया। अरे रक्षाबंधन के उपहार है त हम की करू? आय ई हमर हार है आ हम लेके जा रहल छी। भौजी एकरा लेके कतौ जाइ छी अहाँ? अपना घर पर, और एकरा हम पहिरबै। हार पहनै है धोछिया कहूं के। हे भगवान, भौजी कैसन छथिन? भैया के हम राखी बांध लिए कते खुशी खुशी, और भैया हमरा तोहफा में देलखिन हार, आई भौजी लेके भाई के लिए। हे भगवान कैसन भौजी है। की भेलो दाइ, कानै छै? की भेलो बता ने, की भेलो, किया कानै छै? आय की भेलो बाज ने, की बात छै? कुछो नहीं भेले बाबू, कुछो। किया कानै छै? आय किस्मत के छोट छै तै के चलते कानै छै। भगवान हमरा जन्म दिल के एगो भाई नहीं दिल की, ओहि के चलते कानै। नहीं देलकै भाई त किया कानै छै से कह? कथी किस्मत के की भेलै, की भेलै काका? कानै छै बौआ? आगे घुसकी की भेलो गे, किया कानि रहल छथिन? चुनालाल हमरा किछु नहीं भेलै, कुछ नहीं भेलै हमरा। जब तक तोरा कुछ भेलो नहीं तब तक तू ओनाहिते कानै केना लगबिही? किछु ने किछु तऽ जरूर भेलो तैं तू कानि रहल छी। बता न, बता न, तोरा हमर शपथ हो, तोरा बतबे पड़तौ की भेलो। तू अपन शपथ दै छी तऽ हम तोरा कहै छियै, भैया के घरे हम गेल छलियै राखी बान्है ला। अच्छा। खुशी खुशी भैया के राखी बांध लिए, और भैया हमरा बताओ गिफ्ट देलकै, वो हार देलकै हमरा गिफ्ट। हम खुशी खुशी भैया से लेकर चलल आबै छलियै, भौजी एतऽ के चलल जाइ छलैया। और भौजी हमरा कहे ये सुनू ये घुसकी कथा से अयलियै तऽ खुश छी। हम कहलियै भौजी हम भैया के राखी बान्हे ला गेल छलियै, और भौजी के सबटा बात कहलियै, और कहलियै भैया के हम राखी बान्हलियै ने तऽ भैया हमरा उपहार देलकै, और देखा दिलियै भौजी के तऽ भौजी हमरा बहुते सन के बात सुनलकै, गैर बात देलकै, और वो हार छीन के भौजी लेके भागि गेलै। हे भगवान, केहन भौजी छै हैं, बुझक तऽ। अरे रक्षाबंधन के कोई भी चीज उपहार में दिया तो ओकरा वापस नहीं लेके चाही। ई भौजी सारा सारी गलत केलकै, तोरा से हार छीन के लऽ के चलि गेलै, गलत केलकै। अगर एहन बात छै तो हम ई बात सबटा बतेबै भैया के, भैया के बतेबै हम। कहाँ गेलो ये? की बात? की बात हैं? हम घुसकी के राखी बन्हाई में उ हार देन छलिए हन, आ से हार अहाँ ओकरा से किया छीन लेलिए? कोन हार? कोन हार? हम जे घुसकी के देन छलिए राखी बन्हाई उ हार। अच्छा, घुसकी एक दिन राखी की बांध देलकै त ओकरा गिरमल हार बना के देलिए, आ हमरा जे एते दिन शादी के भ गेलै आज तक एगो बिछियो ने बना के देलिए ना। बहिन अहाँ के राखी बांधला त उ कब तू, आ हम एते दिन से रोसे बसै छी त हमरा ले किछ नहीं, हमर कोनो अधिकार नहीं ना। अहाँ के नहीं पता है कि साल में एक बेर रक्षाबंधन होबै छै, और आई के दिन अगर बहिन भाई के कलाई पर में राखी बन्है छै त भाई के फर्ज बनै छै कि बहिन के किछु ने किछु उपहार दी। भगवान ओकरा भाई नहीं देलकै, उ कते हिम्मत को कोई एलै, कते उ दिल से ले हमरा राखी बन्हल है, और हम ओकरा केना खाली हाथ जा दैतियै। ताहि दुआरे हम कहलियै कि हम ओकरा एहन उपहार दिए कि सालों भरि याद रखै, ओहि उपहार के देख कऽ ओकरा कखनो एहसास नहि होय कि हमरा भाई नहीं है, ताहि दुआरे हम हार देलिए। उ अहाँ के अपन बहिन है आय जे एते हमदर्दी। जरूरी नहीं छै कि जे अपन खून होइ छै सएह अपन होइ छै। एहि दुनिया में किछु रिश्ता एहन भी होइ छै कि अपन नहीं रहत भी अपनों से ज्यादा करीबी उ रहै छै। देखू अगर हम एक बेर कोनो उपहार अगर ओकरा दऽ देलियै तऽ अहाँके नहीं लेबाक चाही, ताहि दुआरे हम कहै छी ओ दऽ दियौ हार। उ हार हमर छै, ताहि दुआरे हम हार छीन के लिए लिए आ ई हार पर मात्र हमर अधिकार है। एहि हार पर में अहाँ अब लोभ नहीं करू, कियाकि ई हार हम उपहार दऽ देने छियै और उपहार देल चीज कखनो नहीं लेबाक चाही, ताहि दुआरे ई हार हम जाइ छी ओकरा दै लए। और दोसर बात, अहाँ गलती भी केलहुँ हन, रक्षाबंधन के दिन में कोनो भी बहिन के नहीं कनेबाक चाही। अहाँ हमरा बहिन के कना कऽ बहुत बड़ा गलती केलहुँ हन, ताहि दुआरे अहाँ चुपचाप जाउ और ओकरासँ माफी मांगू। माफी? अरे माफी तऽ हमर जुत्तियो नहीं ओकरा से मांगतै। हम ओकरा से माफी नहीं मांगबै, कियाकि गलती हमर नहीं छै, गलती ओकर छै। तऽ ठीक छै, हम जाइ छी ओकरासँ माफी मांगै लए। अगर अहाँके मन है तऽ अहूँ आबि जायब, और अगर अहाँ माफी नहीं मांगलिए तऽ आइ के बाद हम एहि घर में कहियो नहीं आयब। कहलियो घुसकी मन छोटा किया करे छै? अरे हार लऽ लेलकै तऽ की भऽ गेलै? अरे बुझिए कि हमरा हार देबे नहीं केलक रक्षाबंधन में, की करबिही घुसकी? अरे नहीं नाराज हो, नहीं कौन, अरे इहो से सुंदर सुंदर तोरा शादी जे दिन हेतौ ओहि दिन इहो से सुंदर सुंदर हार हेतौ। कथी ला घबराइ छै गे? कते तू हार पहनबही? घुसकी नहीं कौन, नहीं कौन। नहीं बेटी, कथी ला मोन उदास करे छै? हैं, शादी विवाह हेतौ तऽ हेबे करतौ, कथी ला मोन उदास करे छै? अब उदास करे के बात नहीं छै, अब खुशी मनाओ, कियाकि जे हार ले घुसकी रूसल छै वो हार हम लोग को आबि गेलु हन। ये देखी हार ले छली ने तोहर मन उदास छलु ने? हां भैया ले हार, अब तोरा से कोई नहीं छीनतो। अरे ओकरा दिमाग नहीं छले हन, कखनो उपहार वाला चीज नहीं छीनबाक चाही। और हमर बहिन के देखक त केना कना देलक हैं, आइ के दिन में त बहिन के कनबा के ने चाही। घुसकी हमरा सबटा बात चुनालाल कहलकै जे एना एना दिन छै एना एना राति छै। हम घर पर गेलिए बर्बाद कहलिए और ओहि के बाद जाकर हम ई हार छीन कऽ अनलहुँ। अगर तू हमरा भाई समझै छी तऽ हमहूँ तोरा बहिन समझै छियौ, और जब तोरा बहिन कहलियौ तऽ एक भाई के जे फर्ज छै ओ तऽ पूरा करऽ पड़तै ने, कियाकि राखी तू बनने छी, ई राखी के फर्ज तऽ अदा करऽ पड़तै ने। तोरा कहने छलियौ ने कि राखी के धागा बहुमूल्य छै, अमूल्य छै, एकर कोनो दाम नहीं भऽ सकैया। कतबो अगर चीज हम तोरा दऽ देबो ने तैयो कम छै, ई राखी के धागा आम नहीं छै। तब ने कहै छै इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। आब मन खुश छौ ने? आर हमर कनिया जे भी तोरा कहलको ओकरा तरफ से हम माफी मांगे छियौ। जेकरा अहाँ ऐसन भाई मिल जाते वो बहन खुश किया नहीं रहते। चल। अरे वाह भौजी पाछे देखिए you. ओ बुझाइया हमर बात के एहसास भेले हन। घुसकी हमरा माफ कर दिया, आवेश में आके आके बहुत बुरा कहलो और आके कखन तो मोजर नहीं देलो, ताहि दुआरे हमरा से गलती भ गया। अरे हमरा ऐसा नहीं करवा के चाही। भौजी अहाँ नाराज नहीं हो, अहाँ जे कहलिए बस हम अपना भाभी समझ के अहाँ के माफ कर देली, ऐसन कोनो बात नहीं। ओनाहितो भी अगर सुबह के भूला साँझ के घर आवे तो ओकरा भूला नहीं कहै छै। चलो के हमरा से गलती भ गेल, माफ कर दिया। अगर ओइ घर में हमर घरे वाला नहीं रहते रहा तो हमरा कोन फायदा रहते रहा रहे के। ताहि दुआरे अहाँ के बात सुन के एते बात समझ आबि गेल ना, हमरा बहुत एहसास भेल हमर घर वाला सही बात कहै, जे गलती के लिए हम के लिए ओहिमे हिनकर कोनो दोष नहीं छल, कोनो दोष। भाईजी भाईजी माफ कर दियौ आप भौजी के, आब एहसास भ गेलै हन। हाँ भैया भौजी के माफ कर दह। जरूरी नहीं छै कि जे बहिन के भाई छै वह भाई के राखी बांधते या जे भाई के बहिन छै वह भाई बहिन रक्षाबंधन पर्व मनेते। बहुत एहन भी बहिन छै अपना समाज में जेकरा भाई नहीं छै, तो कथी उ रक्षाबंधन के दिन ओनाहिते कनैत रहते हैं? अरे अगल बगल में भी तो भाई छै, चाचा के भी बेटा तो भाइये भेलै, मामा के भी बेटा तो भाइये भेलै, ओकरो भी तो राखी बनि सकैया। और बहुत एहन लड़का छै जेकरा बहिन नहीं छै, त की ओकरा अपन बहिन रहते तबे उ राखी बन्हेतै? दोसर भी अगर चाहतै तो ओकरा राखी बनि सकैया। ताहि दुआरे भाई बहिन के प्रेम के त्योहार छै रक्षाबंधन, और एहि के दिन में केकरो अपमान नहीं करबाक चाही, बुझलियै? ताहि दुआरे हम अहाँ पर गुस्सेलहुँ। तो चलू आइ साँझ में खूब बढ़िया एगो पार्टी बनायल जाय तो दर्शक बंधु सबसे पहले अपन पूरा टीम के तरफ से अहाँ सबके रक्षाबंधन के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। अहूँ सब खूब बढ़िया से रक्षाबंधन त्योहार मनाउ। अगर कोनो गोटे के अगर भाई नहीं है तो अगल बगल में जे भी अहाँ के भाई लगै छथिन हुनका राखी बनि सकै छी, और किनको अगर बहिन नहीं है तो अगल बगल में बहुत सारा बहिन रहै छथिन तो हुनका से अहाँ राखी बन्हा सकै छी। भाई बहिन के अटूट प्रेम के ई त्योहार छै रक्षाबंधन। रक्षाबंधन में जे देखलियै ई गलती केलखिन, एक बहिन के अपमान केलखिन, एना अहाँ सब कखनो नहि करब। रक्षाबंधन दिन एहन कोनो गलती नहि करब जाहिसँ बहिन के आँखि में आंसू अबै, कियाकि ई राखी एकर कोनो कीमत नहीं छै। कखनो अगर केकरो उपहार दी तो उपहार के बारे में कही नहीं कि हम तोरा ई उपहार दिलियो, और कखनो ओकरा से उपहार छीनी नहीं, नहीं तो उपहार के कोनो मोजर नहीं रह जाइ छै। दर्शक बंधु इएह तरह के वीडियो देखबाक लेल हमर सबके चैनल के अपने सब सब्सक्राइब करब, Facebook page A M film production के फॉलो करब। फिर नया वीडियो लोग हम सब मिलब। यह के साथ हैप्पी रक्षाबंधन।